पाबि एकदम खुशी भऽ गेल। अहूँ से मिल कऽ हम बड़ खुशी भेली। ओ तऽ फोन पर बात केलियै, लेकिन अपन फेस टू फेस जा रहल। हाँ। आउ बैठू। अहाँ पहिले बैठू। अहाँ पहिले बैठू। अहाँ पहिले बैठू। पहिले अहाँ बैठू। पानि पीबू? हाँ, पानि लाउ। धन्यवाद। बैसू। आह, हँ, तऽ आब ई बताउ जे फोन पर जे बात होइ छलै ताहिमे आओर अखन फेस टू फेस छै ताहिमे की फर्क छै? फरक बहुते फरक छै। छै ने? फोनसँ तऽ किछु नहि देखै छलियै, लेकिन एकरा फेस टू फेस देखै छी। अहाँके नाम सुनै छलियै मात्र, मिथिलाके टॉप हीरोइन, नहि? लेकिन हम तऽ अहाँके किछु बतेलहुँ नहि, लेकिन मिथिलाके टॉप विलेन विलेन हम छी। ताहि खातिर तऽ हम अहाँसँ लग केलियै। बहुत बढ़िआँ कार्य केलियै अहाँ। एकटा गप कहू, हमरा धन दौलतसँ अहाँ प्यार नहि केलियै, लेकिन हमरा से के केलियै अहाँ? अहाँके नाम खातिर। अच्छा अच्छा, हमरा नामेसँ अहाँके प्रेम भए गेल? हाँ। आ हा हा, आ हा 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 हा, वाह! आइ हमरा महसूस भए रहल छै, वास्तवमे सबसे दुनियामे बड़का चीज छै नाम, और नाम ले आदमी जन्म जन्मांतर तक मरै छै। सही बात छै ने? सही छै। आ अगाड़ीके सोचू। बाप रे बाप, आइ हम अहाँके पाबिके धन्य भए गेल। हाँ। एहि दुआरे हम सोचै छलियै जे एहि उमरमे आब कोन हीरोइन सब हमरा चाहत, लेकिन नहि, हीरोइनोमे से अहाँ विशेष हीरोइन छी जे कमसँ कम आओर किछु ले नहि, सिर्फ खाली नाम लऽ तैयार भऽ गेल। आहा, थाकल हेबै ने अहाँ? आराम अहाँ कर। थाकल हेबै, अहाँ नहि, नहि, थाकल तऽ हम छी, एहि दुआरे जे मतलब की कहू, ई व्यस्त रहै छी ने हर जगह, कखनो हेतै, कखनो होतै, कखनो होतै, आब की कहू, ई बात बड़ा एकदम लाइने झंझटिया लाइन छै। मन होइए हमरा अहाँके देखते रही, अहाँके आँखिमे से हाँ। हमर आँखि नहि हटै, एहिके लेल जे छै से हमर मन हमेशा अहाँके प्रति आकर्षित रहै छै। की कहू, ई बात हमरा सिर्फ एतबी चिन्ता छै। तनी गोर दाबि दै छी। हँ हँ, दबल दबल। आहा आह, बुझा पड़ै छै जे सुखलो गाछीमे हरियरी आबि गेल। आइ हमरा महसूस भए गेल जे नहि, हीरोइनोमे बड़का दिल होइ छै। तब जे विलेनसँ तऽ पूरा फिल्ममे नफरत करै छै, लेकिन रियलमे विलेनके सेवा भी करै छै। आ अहाँ तऽ धन्य छी प्रभु, अहाँके देख कऽ हम पूर्ण धन्य भए गेल। आ हा हा, मन होइए हमर अहाँके एक दू बेर नहि, हजारो बेर देखते रही तऽ देखते रही। देखू ने। आ हा हा, की अहाँके गाल अछि! आरे, अहाँके अगाड़ीमे सब स्टार सब फेल छै, ई हमरा बुझा पड़ै छै। हाँ। आ की कहबै, अहाँके पैर हम धन्य भए गेल। अरे आ हा हा, की अहाँके ई गाल अछि! आह वाह, जय हो हीरोइन की जय हो! आइ भिले अहाँके पाबि कऽ धन्य भेल। आह, मन होइए एहि पर सुती या कनि काल हम सुति रही। अरे की कहू, बाप रे बाप, हम तऽ अकचका उठली। हम तऽ अहाँके सुतिए रहलियै। हम अहाँके, अहाँ थाकल हेबै ने? सुत सुत असुत। कपार पर से हाथ हो तो हटा लिअ कम से कम। कपार दुखा रहल। कपार दुखै? केना दुखै छै? और कतऽ कतऽ दुखाइ अहाँके? नींदे नहि लागै छै। नींद नहि लगैया? हँ हँ, एहि दुआरे अहाँके नहि लगैया जे कहै छै आप इच्छा सर्वनाशम देव इच्छा परम बलम, राजकन्या राजगिरहे आ विप्र भालु भक्षन्ति। मतलब बुझै छी? नहि बुझै। नहि बुझलियै? एकटा ब्राह्मण छलै अहाँके, और ओ ब्राह्मण लोभी लालची क्रोधी छै, बुझलियै ने? लेकिन एकटा बात बुझि लियौ, हम जब खिस्सा कहै छियै तऽ ओहिमे हम हो जे मिलाबै छै तऽ खिस्सा बहुत सुपरहिट बनै छै। ओ ब्राह्मण अपनेके की केलकै तऽ सोचलकै, पंचांग उल्टा कऽ सोचलकै और ओहिमे देखलकै जे राजा साहबके घरमे एकटा लड़की जन्म लेलकै और ओ लड़की जब हँसै छै तऽ मुँहसँ हीरा और कानै छै आँखिसँ आँसू मोती। ब्राह्मण सोचलकै जे ई लड़की यदि हमरा प्राप्त भए जाइ छै तऽ दुनिआँमे हमरासँ बढ़िकऽ धनिक कोइ नहि, एहिके लेल हमरा किछु करऽ पड़तै। तऽ ओ ब्राह्मण की केलकै अहाँके, पोथी पतरा लेलकै और राज दरबारके तरफ प्रस्थान भेल। जब गेलै ओहिठिन अहाँके राजाके दरबारमे तऽ की कहै छै मालूम? अशुभम अशुभम अशुभम। मतलब बुझै छै ने? ओ राजा सोचलकै जे हमरा राजमे कोन एहन अप्रिय घटना घटैवला छै जे पंडित स्वयं दरवाजा पर आबि कऽ अशुभम अशुभम कहै छै। कहलकै नहि, एहन किछु बात छै। राजा तुरंत एलै नीचा और कहै छै, पंडित जी, आन दिन आबै छलियै तऽ अपने आशीर्वाद दोसर किसिममे दै छलियै, लेकिन आइ अशुभम अशुभम कहै छै, एहिमे की बात छै? कहलकै, सरकार, अहाँके रातिमे एकटा कन्या जन्म लेलै। कहै छै हँ। कहलकै, ओ कन्या अहाँके 7 पीढ़ी नीचाँ धसा देत, नहि तऽ ओकरा हम जे कहै छी से जल्द करू। कहलकै, बहुत शुभ समयमे आबि गेली, तऽ रातिएमे जन्म ली ने, अखन जे छै से अहाँ कहू जे हमरा की करऽ पड़तै। कहलकै, एकरा तुरंत काठके बक्सा बनाउ, ओकरा श्रृंगार पेटार कराउ, ओहिमे ओकरा बन्द कए दियौ और जल प्रवाह कए दियौ। ई जते दूर जायत तते कालकंठ अहाँके ओहि पार चलि जायत और अहाँ स्वतंत्र भए जेबै और हमरा अहाँके दक्षिणा दिअ पड़त। कहलकै, पंडित जी, अहाँ चिन्ता नहि करू। ई की केलकै अपनेके, तुरंत लकड़ी वाला के ऑर्डर देलकै, एलकै, काठके बक्सा बनेलकै, सजेलकै धजेलकै, हर चीज केलकै, लड़कीके बन्द केलकै और जल प्रवाह कए देलकै। जब ओ जाइ छलै तऽ ब्राह्मण अबिते गिना केहन टेक्निक फिट केने रहै जे दू चारिटा जन लेबरमे जायवला आदमी सबके ओकरा बैठा देने रहै ओहिमे। कहलकै, तोरो कतेक दिनके कमबै छी? कहलकै, पंडित जी, की कहब, 1000 रुपया रोज कमा लै छी। कहलकै, तोरा यदि 2000 दियौ तऽ हमर काम तू करबही? कहलकै, बाप रे बाप, सब काम छोड़ि कऽ करबै हम। पंडित जे छलै पहिले ओहि आदमी सबके बैठा देने रहै और कहलकै, जे भी काठके बक्सा एहि बाटे जेतौ, तू जे छै ओकरा छानि कऽ हमरा घर तक तू पहुँचा दे। हेतै पंडित जी। ओहि दुआरे ओ सब बैठल रहै। ई बक्सा एने से गेलै, ओ चारू की केलकै, ओहिठाम इंतजार करै छलै आ बीचेमे केहन गड़बड़ भेलै जे नहि पूछू। बुझलियै हीरोइन? बीचमे की गड़बड़ भेलै? गड़बड़ ई भेलै जे राजाके बेटा आओर ओकर मंत्री वंश शिकार कए कऽ एकटा जख्मी भौर जे छलै कन्हा पर टांगने छलै और जब ओहिठिना एलै तऽ देखै छै एहिमे ई बक्सा सिंगारल ई नदी बाटे बहि कतऽ जा रहल छै। राजा बेटा आदेश केलकै और ओ जाकऽ छानि कऽ ओ बक्साके लाबलकै। जब बक्साके लाबलकै तऽ देखै छै ओहिमे दिव्य लड़की। राजा बेटा कहलकै, नहि, ई कोनो मामूली लड़की नहि छै, अहें जोका, बुझलियै ने, अहें जोका स्वयं छै। ओ की केलकै अहाँके, ओ लड़की के निकालि कऽ हुनका नींद लागि जाइ छै। ए, कनि कनिए रहि गेलै, नींद कनिए लागै छै। अरे कनिए रहि गेलै। अहाँ जे सुति रहबै तऽ बुझियौ तऽ हम नींदमे की हेतै नहि हेतै। सुति रहल। तब मालूम तकर बाद की भेलै अहाँके? हम सुन अरे कनिए सुनिए। नहि, नहि। ए, कनिए सुनिए। नहि। अरे सुनू ने अहाँ कनिए। सुनाबू, हम हाँ। सुनै छी। हँ हँ, कहऽ पड़त। हँ। हँ, तब की केलकै, ओ जखनी भौल के की केने रहै तऽ एक गोली मारने रहै, ओकरा अलग बलग मे लगल रहै। ओ जैसे जख्मी रहै, ओ की केलकै तऽ कहाँ पर जे बान्हि कऽ राखने रहै ओकरा, ओ बक्सामे बन्द कए देलकै ओकरा। बक्सामे बन्द भेलै आ ओकरा ताला मारि कऽ आ ओहिमे जे बन्द केने रहै ने, ओ लड़कीके तऽ ओकरा निकालि कऽ भौलके ओहिमे बन्द कए देलकै। बात समझमे आबि रहल यऽ ने? भौलके ओहिमे बन्द कए देलकै। तकर बाद की भेलै मालूम? ओ लड़कीके लए कऽ चलि गेलै। ई भौलवला बक्सा ओ चारू जन लेबरके पास गेलै। हुनकर पंडित जी जहना कहने रहै ओहि अनुसार से बक्सा आबि गेलै। हमर तोहर कर्तव्य बनै छै जे रूम तक एकरा छोड़ि दी। रूम तक गेलै छोड़ै लए और ओहिमे बन्द कए देलकै। ओन्ने से ब्राह्मण एलै, ओकरा ढेर सारे दक्षिणा भी मिललै। ओहिठाम आदमी सब बैसल देखलकै, रौ तहन तू जे छै से हमर कथन अनुसार कार्य केलही कि नहि? हँ पंडित जी, ओ बक्सा जे आयल छल अहाँके रूममे जाकऽ बन्द कए देने छी, विश्वास नहि होतै जाकऽ देखू अहाँ। ओकरा अच्छा ठीक छै, हम पहिले रूममे से आबै छियौ आ तकर बाद जे छै ओकरो दक्षिणा दए देबै। हेतै पंडित। जब रूम गेलै तऽ जब ओ बक्साके खोलै छै तऽ ओहिमे देखलकै जोखमी भाव। भाव तऽ बड़ी चोटायल रहै। दुइए झापड़ जो ब्राह्मणके देलकै तऽ दवाल से ओहि कता लगलै, मुँहसँ ब्लडिंग हुअ लगलै और धरती पर जे छै लेट गेलै। अहें जोका बुझि गेलियै ने? डोलबै एना कऽ एना नहि डोलै, एना डोलबै तऽ एनो नहि आबै। नहि पूछू तकर बादमे की सब भेल। आ हा हा आ हा। अरे बादमे से तब कनिए रहि गेलै ने, कनिए रहि गेलै। तऽ ओ ब्राह्मणके जब ब्लडिंग हुअ लगलै तऽ मरैत मरैतमे ओ दवालमे की लिखै छै मालूम? अपीक्षा सर्वनाशम दैवीक्षा प्रम्बल राजकन्या राजगृहे विप्र भालु भक्षन्ति।